मधुबनी जिलाक बेनीपट्टी प्रखंड क्षेत्राधीन शिवनगर गांव में सब वर्ष आयोजित होबयवला मिथिला कप अहियो वर्ष शुरू भऽ चुकल अछि। कुल 8 टीमक बीच खेलल जायवला एक क्रिकेट प्रतियोगिता एहि बेर स्वर्गीय रतीश चौधरीक स्मृति में आयोजित कयल जा रहल अछि। एहि वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। तिला संक्रांतिक उपलक्ष्य में मिथिला प्रक्षेत्रक शिवनगर गांव में बहुचर्चित मिथिला कपक शुभारंभ कयल गेल, जकर उद्घाटन साहित्यकार विभूति आनंद आ डॉक्टर अयोध्यानाथ झाक संग आयोजन समिति के अध्यक्ष समीर मोनू द्वारा संयुक्त रूप से कयल गेल। उद्घाटन से पहले खिलाड़ी आ अतिथिक बीच परिचय भेल आ तकरा बाद अतिथि लोकनि खिलाड़ी सबके खेल भावना के सबसँ ऊपर राखि एहि प्रतियोगिता में अनुशासन के संग खेलबाक अपील कयलनि। तो ओतहि मिथिला चैप्टर के एहि क्रिकेट टूर्नामेंट के संबंध में विस्तृत जानकारी दैत आयोजन समिति के अध्यक्ष समीर मोनू कहलनि जे ई क्रिकेट प्रतियोगिता ग्रामीण स्वर्गीय रतीश चौधरी के स्मृति में आयोजित कयल जा रहल अछि, जेकि 28 जनवरी धरि चलत। ओ जनौलनि जे एहि प्रतियोगिता में विजयी टीम के एकटा शानदार बाइक देल जेतैक, तो ओतहि रनर टीम के एलईडी देबाक नियार कयल गेल अछि। एकर अतिरिक्त खिलाड़ी सब पर आओर मारिते रास उपहारक बौछार कयल जेतैक। तऽ आयोजन समिति कोषाध्यक्ष अनिल झा छोटन जनौलनि जे एहि तरहक प्रतियोगिता सँ ग्रामीण स्तरक प्रतिभा सब देखार होइत अछि। से हमर सभक प्रयास अछि जे मिथिला क्षेत्रक खिलाड़ी लोकनि के अपन प्रतिभा देखेबाक लेल एकटा सही आ मजबूत प्लेटफॉर्म उपलब्ध करायल जाय। जनतब दी जे ई टूर्नामेंट के उद्घाटन से पहिने बेनीपट्टीक प्रखंड विकास पदाधिकारी डॉक्टर रवि रंजन आ स्थानीय मुखिया मंजू देवी संयुक्त रूप से मैदान पर मंचक उद्घाटन कयलनि, जाहि मंचक निर्माण 15 वित्त आयोग से करवाओल गेल अछि आ एकर निर्माण में 5,12,000 टका खर्च कयल गेल छै। एहि अवसर पर आयोजन समितिक संरक्षक विनोद शंकर झा लड्डू, सचिव आनंद झा, वसंत झा, कमल बैठा, दीपक कुमार झा, उत्तम महतो के अतिरिक्त मारिते रास लोक उपस्थित छलाह। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं कलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया के हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर .com पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।